किछु महीना पूर्व प्रधानमंत्री के पी शर्मा ओली एकटा अभिव्यक्ति देने छलखिन जे नेपाल के जनसांख्यिक असंतुलन बढ़ि रहल छै, तैं युवा सबके 20 वर्ष में विवाह कऽ लेबाक चाही आ अधिक 2 सँ अधिक बच्चा जन्माबऽ के लेल ओ प्रोत्साहित केलखिन। ओकर कारण छलै जे नेपाल में जन्म दर घटि रहल छै, अर्थात ई ऋणात्मक अवस्था में नेपाल के जनसंख्या जा रहल छै, जे भविष्य के लेल चिंता के विषय छै। आबय वाला दिन में युवा जनशक्ति जे छै अखन नेपाल में अधिक छै, जे बाद में घटि कऽ वृद्ध सबके संख्या बढ़ि जेतै, ओ चिंता दिस इंगित करैत प्रधानमंत्री के पी शर्मा ओली युवा सबके 20 वर्ष में विवाह कऽ लेबऽ के और 2 सँ अधिक बच्चा जन्माबऽ के लेल प्रेरणा देलखिन। की ई सच छै? तऽ एकटा तथ्यांक के आधार मानी तऽ नेपाल में बेटी के संख्या घटि रहल छै बेटा के तुलना में। आ पछिला समय में देखबै तऽ लड़का के विवाह के लेल लड़की नहि भेटऽ के समस्या छै। तऽ एकटा तथ्यांक अनुसार नेपाल में अखन 98 लाख सँ बेसी 17 वर्ष उमेर धरि के बाल बालिका के संख्या छै, जाहिमे सँ बालक के संख्या बेसी छै तऽ बालिका के संख्या कम छै। 2078 साल में जे राष्ट्रीय जनगणना भेलै ओहि के तथ्यांक अनुसार 4 लाख सँ बेसी बाल बालिका रहै, जाहिमे सँ लगभग 2.5 लाख के करीब बालक के संख्या रहै तऽ बालिका के संख्या 1.25 लाख के करीब रहै। 52% कहल जाय तऽ 52% सँ बेसी बालक के संख्या आ 47% सँ कनिक बेसी बालिका के संख्या रहै। ई तथ्यांक जे देखबै तऽ बालक आ बालिका बीच के जे असंतुलन छै से ओ बढ़ि रहल छै। एकटा मापदंड छै जनसंख्या के जे 100 यदि बालिका जन्मलै आ बालक 105 जन्मलै तऽ ओतऽ तक के स्थिति के ठीक मानल जाइ छै। मुदा नेपाल के जे कहल जाय तऽ नेपाल के स्थिति देखबै तऽ 112 बालक जन्मै छै तऽ 100 बालिका जन्मै छै। एकर विभिन्न कारण सब छै जे बेटी के संख्या दिन प्रतिदिन नेपाल में किया घटि रहल छै। ओकर पहिल कारण छै जे लिंग पहिचान कऽ कऽ भ्रूण हत्या करऽ के क्रम अखनो नेपाल में नहि रुकल छै। दोसर विषय प्राकृतिक हिसाब से सेहो बेटा बेसी जन्मै छै तऽ बेटी कम जन्मै छै। यदि ई विज्ञान के आधार मानल जाय तऽ बेटा जन्मत या बेटी जन्मत ओ तय करै छै पुरुष के क्रोमोजोम, नहि कि महिला के क्रोमोजोम। पुरुष के क्रोमोजोम में एक्स वाई दू किस्म के क्रोमोजोम होइ छै तऽ महिला के डिम्ब में एक्स क्रोमोजोम मात्रे होइ छै। जँ एक्स आ वाई क्रोमोजोम मिललै तऽ बेटा होइत छै, जँ एक्स आ एक्स क्रोमोजोम मिलै छै ओहन स्थिति में बेटी होइ छै। प्राकृतिक हिसाबसँ सेहो कम तऽ बेटी जन्मबे करै छै, ऊपरसँ नेपाल के जे पुरुष प्रधान सोच छै हमरा अहाँके समाज में जे बेटा अति आवश्यक होइ छै वंश चलाबऽ लेल, बाद में अंतिम संस्कार में सेहो बेटे के आवश्यकता छै। ओना किछु महिला अधिकार कर्मी सब आगू सेहो बढ़लखिन हँ जे वंश चलाबऽ के लेल बेटियो पर्याप्त छै, मुदा अखनो परिवर्तन ओ नहि आबि सकल छै, जाहि कारणसँ नेपाल में दिन प्रतिदिन बेटी के संख्या घटैत जा रहल छै आ एहि के असर आबऽ वाला दिन में पूरा जनसंख्या के असंतुलन कऽ देतै, ताहि दिस विज्ञ सब चिंतित छथिन। तैं ई जे लिंग पहिचान कऽ कऽ भ्रूण हत्या करऽ के नेपाल में तऽ अपराध छैहे, मुदा तैयो चोरा नुका कऽ ई क्रम रुकल नहि छै। एहिके रोकऽ के लेल नेपाल सरकार के या प्रशासन के कड़ा डेग उठाबही पड़तै, तखन जाकऽ मात्रे ई समस्या के समाधान कऽ सकै छी। संगे जे पहिने छलै जे कम संतान जन्माउ ताकि जनसंख्या बढ़ैत जा रहल छलै नेपाल के, आब जे ऋणात्मक स्थिति में पहुंच रहल छै नेपाल के जनसंख्या, तऽ 2 सँ अधिक बच्चा जन्माबऽ के लेल सेहो चिकित्सक सब कही या जनसंख्याविद सब सलाह दऽ रहल छथिन।